यार मौगत भगवान सबके दो केना का मरि गेलै गे दैया केना साइ के अकेले छोड़ के चलि गेली गे रनिया। केना छोड़ के चलि गेली गे अब केकरा घर वाली के खाइला देतै काकी मर गेलै। कोन काकी मर गेलै? चल न ओइ साइड में नहीं चलू जे काकी। गो काकी वाली कहीं के हमरा अखनी कुछो बुझला नहीं है। कोन काकी मर गेलै? हगना काका के। गई दैया गई केना मर गेलै? रुक मुरई ल लै छी। मुरई कथी करबी? ई 2 दिन से अबै छलैया जे कनिया है दादा मुरई मुरई दा खाए नहीं छले अखनी अपना खाय ला ले लिए या सुनलिए मर गेलै। जा छी हम तो समय में the देबे। चल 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 जल्दी से देखै छियै मगने रहै कथी कहै छै हमरा कुछ नहि फुराइया। केना मरि गेलै बुढ़वा केना रहतै गई दैया। केना छोड़ के चलि केना का खत्म भ गेलै बुढ़िया गई के मरे वाला नहीं छलैया गई दैया गई गई केना ल भगवान में ल गेलै। आ ये कनिया ये केना मरि गेलै आइ? कते दिन भोर में खेल के पिल के सब चीज खेल के बाद में कहल कि कनी हमरा चाय देब कनी देर बाद लोग के लिए तो देखलिए नहीं परान मर गेल चले। यार मौगत भगवान सबके दो केना का मरि गेलै गे दैया केना साइ के अकेले छोड़ के चलि गेली गे रनिया रानी बनि गेलै। तोरे सास 2 दिन से कहै छलैया हमरा मुरई खियैया मुरई खियैया नया नया फल है उखाड़ लिए या अखनी सुनलिया त दौड़ा लेलिया हम नहीं खेबिया। हां त क the they छियै लिया ल जा देखि न टाइट भ गेली। ल जाओ गई कोनी बाबू को मत ल जाके समझा दियो मुठवा उठवा दै छै सब उठवा दियो की करबै। आयै ये भरोस करू धैर्य धरू पागल भ जतै पागल भ जतै। ओसे नहीं है ओसे नहीं है बाबू के टोला ने केकरो बुझलो नहीं छलैया। उठ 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 सब जाय है सबके एक दिन आ जाय पड़े। चलो काज चल ये यहाँ सब आ उठा बोला बाय भगवान आइ जाय पड़तै बुढ़ियो के कार कर केना मरि गेलै। रौ कथी करै छी रे? सूट बूट पहन के कतऽ चलले? कथी भेलो से? रे काकी मरि गेली या ओकरा ल के चलि गेली धार में ने चलि गेलै। हां हम कहली जेबै लेट भ गेलै सार नहीं त ल के चलि गेली अगाड़ी। आठ भैया जे पता चल न चलि गेली उ सब चलि गेलै। हां तो रास्ते में होता है रास्ते में है देखे। चल चल गई दैया के ढील कते कट आदमी के देह में कखन ककरा की भ जाय। ये काकी ये हां कनिया ये ल बैठल छी हे देखियो न जहिया से काकी मरलै तहिया से काका तो मार चिचियाही अखन तो की कहै छी बोली पट्टी मार कोन के देली ओकरा संतना कहै है 2-4 आदमी से लगलिए टोला में सब आदमी कहै अब ककरा देह में की है से लोग की जाने गेलै। तो चलियो न किनका समझा बुझा देबै ओते कनतै मन खराब भ जेतै मम्मी ने पर ले। अब एहन समय में लोग बोली पट्टी नहीं देला ओहो नहीं निक बात है। कतऽ है घरे है? हां घर ही बैसल। बाबू यो बाबू क्या दिन भ गेलै मायके गेला आब एते कनबै तऽ होतै आँय यो बाबू बुझू ना माँ एना जे कनबै तऽ my वापस एतै उतारे दुखी हेतै कि देखियौ हम की गेली कते कान के अपन हालत खराब कइली तब की करिए हम छोड़ के चल गेलै ओकर याद होबे हमरा बड याद होबे तऽ आब वापस थोड़ी एतै अहाँ नीक से रहबै खुशी से रहबै माइयो तो खुशी रहतै अहाँके कुछो भऽ गेलै तऽ हमसब कथी करबै से कहू तऽ चुप न बाबू गोर लागै जो ना नहि करू बाबू यो भऽ गेलै मोन खराब भऽ गेलै बता मोन है केहन आदमी है है शांत रहू ना की करबै टोला में नहीं देखे छियै जवाने जवाने आदमी चलि जाइ है आ ओकरा तऽ कहुना बेटा है पुतोहु है घर में धऽ कऽ गेला माया माया में पड़ू अपना बेटा पुतोहु के देखू मुँह देखू अहाँ दोसर के देखबै कि अहाँ के लोक देखत देखियौ ने काकी अबै है ने तऽ बाबू कनि ठीको रहै है समझा बुझा के राखे बुझि जाइ हाँ ये ठीके कहै छी काकी हाँ काका के कनि लऽ दियौ ने साइड में समझा बुझा देबै भरोस दऽ चलू हम सब छी ना पूरा समाज है यहाँ के लागी कोनो दुख सुख में हम साथ दै छी राइतो में हुक हुक कनित रही हमरा नहीं नीक लगै एकरा फोन कऽ के कहली चलि आउ बाबू के सम्हारू तब कमेतै के हाँ तब समझा बुझा के तऽ अहीं सब रखबै काकीए के जिम्मा दऽ दै छियै काकी लो रहै तऽ कनि शान्त रहै बुझै नहि कान नहि कान कैला कनै छी कहू ना सब चलि जाइ तऽ लोक बोली पाटी रहै के न रहै हैं देखा देखी दुनिया है संतोष करू नहि कानू हम जानै छियै अखनी मरऽ के समय नहि छलै मरि गेलै अहाँके नहि नीमन लगैया की कहै छी दिल ठीक लगे देखियौ अकेले नहि ठीक लगैया तऽ हम सब अबै छी अंगना घर आउ बुलू टहलू तब ने मन दोसर रंग के लागत अहाँके हैं मरि गेलै आब हमरा की कहै छी हमरा जे शक्ति रहितै तऽ हम सारा ने से कोरि कऽ लऽ अयती संतोष करू हिम्मत करू हिम्मत से रहू एते दिना मरला भेलैया आ सब दिन अहाँ अहिना कनबै तऽ केना रह बीमारी पकड़ि लेत मन खराब हैं चल तऽ घरे गे जोन अबै छी देखै छी बड़ कोन है बुढ़बा ओकरा चुप करै छी जा न हरदम ओकरे ने भी चुप करबाबे जो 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 अबै छी जो काम हे गई चल ना गे यो अबै छी जो ना देखने छी कोन है नहीं रहल जाय याद पड़ै हौ तू बच्चा छो से मना चिचियाइ छो ह बूढ़ छले मरि गेली चलि गेली है वना कला बद छगा मरि गेलै चलि गेलै जकरे आदमी मरे है से जन है जोरे त निकाल आबै छी घरे रही है जो सबूर करू सबूर करू संतोष कनका हिम्मत हिम्मत करू ना यार एना बच्चा जकाँ कनबै धिया पुता सब कहतै देखी केना कोन बुझलियै शान्त रह आबै छी तऽ भरोस भऽ जाइ हाँ तऽ ठीक है हम कखनो कखनो कऽ आयब अहाँ ओतेक नहि सोचू मरऽ वाला चलि जाइ भगवान के एक ने एक दिन जब के जाइके हमरो जाइके अहूँ के जाइके है तऽ ओतेक कनबै आइ बड़ सुन्दर लगै छै अहूँ कोनो कम छी से ई जहाँ के केस के लट हब ना जहाँ के गाल के चुमी रहैया मन करी हमहूँ जेहन केस रहिती तऽ अहाँके गाल के हरदम चुमित रहिती से बजैत रहै छी एना मिलित रहो अपना सब ना बुझाइ कहियो नहीं जुदा है तो शादी करू हमरा से शादी तऽ करबे करबे अहाँके पता है हम बाहर कतौ प्लान जाइ छी से केला आइ कथी करै छियै का पूछो बैस खेली छलियै ना खेलै छलियै हां खेल ना हम खेलबै बैठ खेल ना हां हां गे तू खेलै छली कि दोसरे खेला करै छलियै कथी बाई छै दोसरे खेला करते कान बैसल ले तू सब खेल हम अबै छियै हां गे हमरा त अठी बाप शंखा मारे हूं कोनो लपतप करै छी की केहन बात बजै छै के हमरा त ओने चक्कर बुझाइ तू नै कथी कथी सोचै छै चल चल घोरा ला चल भगवान ई बुढ़बा तऽ ई सुसकैत सुसकैत हमरा दिमाग सुसका देने है कहिया तक लोकनतै जवानो आदमी के घरवाली मरल रहते इतने कोनी बिसरि जाइ है। बाबू कते अहाँ कोनै छी सुसकै छी माय के मरला एते दिन भ गेलै। चुपू न बाबू आब सम्हारू न कामो धंधा करऽ पड़े खेत सुनसान है। बाबू बात बुझू न दिमाग खराब हो गेलै एते कहू सुसकलै जेना बुझाइ जमाने में घर वाली मरि गेलै तेना करै छी अहाँ बाबू या अति भेलै अति चुपू न लोक हँसै कोई कते दिन भऽ गेलै तैयो कोई नहि। भौजी के लाते कोन है काका उ तोरी के घर वाली के याद एलै त एते दिन कोन थी बौआ एते दिन भऽ गेलै मरला माय के अखन तक दिन राति सुसकित रहे है पूरा बिछौना भेजल रहे हम कोन छुपन आप काम काज करबा की कल्ला से हेता से समझाओ कोनी बुझे वाला थोड़ी है चुप के गोरा से ये जाओ कलकतिया वाली काकी के बजे नहीं आ ओकरे बुते चुपते अच्छा लिया बजे नहीं आबै छी कथि कहै है नहीं कहै है हम सब तो कतनो कुछो कहै छी त नहीं चुप आ काकी त एके बाजी में चुपा दे हंसा दे कोन जादू करे की जान गेलिए। के कहू विनोद बौआ या बेटी समर्थ सकर्थ भ गेल। हां एगो नजर पर देखबै यहाँ के त घुमै फिरै छी कोनो नीमन लड़का भेटतै त छोरी के बियाह दान करबा के सोचने छी। हम पता लगाबैत रहै छी की काकी। काकी हां की बा गई की कहै छौ उ हगना काका नी। हां हां दूर अते छिचियाइ हो कि ना ते कहै दूर जो छिचिया छै त कथे मरत है उ अति क देने है बुढ़वा जाय छे त चुप भ जाय हिचकत रहे हिय हिय करत रहै लोक के ककर ने लोक मरै है। हां हमरा सबके बाप मतार मरत एना कहां चिचियलिए गई उ बुढ़िया मर गेलै तेला चिचिया लोक त जुआन मर जात ओने चिचिया है गई अब नहीं दिन भेली मरला त। हां नहीं जेबै त कहतै जे कलकतिया वाली जान कने एलैया ए बुढ़वा कोन है छिछा रखने बेरिया दोपहर साँझ चिचियाइत रहै। अच्छा की करबै काकी चल छुपा दही। अच्छा ठीक छै जो जो अबै छी जो की कहै छै बौआ अपनो घर में कोनो काम करैत रहै छी दौड़ के एकटा समधिया आबि जाइया आ जाके दूगो बात कहै त चुप रहैया फेर अबै छै फेर कानऽ लगैया। कते हुचकै छी बाबू कनी उमरो के ख्याल करू कनी काम धंधा के ख्याल करू। साफे दिमाग दिमाग कत चल गया दिमाग खराब हो गया इसको नौटंकी पसार लगे आदमी काकी। हां ला जाओ हम हुचकै है कैला एना हिचकै छी कैला ला जाओ वही मुँह त ठीक होते चल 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 बाहर चल ला जाओ। देखियो बढ़ गए बूढ़ भ गेल दिमाग नहीं बुझलिए धिया पुता चल चल अब कैला हम त कहै उम्र राख लियो हमरा से चुपे नहीं होए वाला है तो घर में राख के कथि करिए केना है के छी अहाँ केना छी हमर केना रहते अहाँ बगैर अधूरा रहै छी हमरा अंगना दिस नहीं अइबो नहीं करैत रहै छी ते अभी रहै छी अहाँ रहै छी खाली घर में घुस केना तो चलबे घुमाए हैं स्कूल छुट्टी होती ना तो चलो सवेरे टिफिने में गई my गई आ एना कोला छी टाट में दुनु कोई चिपकल नहीं कहाँ चिपकल छी अथि अथि मांगायल छल नोटबुक ये हां कथि कथि सोच ले छी त कोई ने छी खरे भेल छी ओना त सोचब नहीं अब एना बात कर लगलिए कहू ना कते दिन तक रहब एना धिया पुता जका हमरा फुर्सत नहीं होइया ना। फुर्सत नहीं होइया अहाँके कहाँ होइया हमरा फुर्सत ओकर याद अबे त कहने छी अहाँके याद अबे त हिचकैत रहै छी हम। हां कहते अगर सुआए त हमहूँ राति ने सुतल रहै छी त कहै छै अगना केना होतै सुतल कोना होतै बैठल अहाँ बिना त मन नहि लगे। देखू हमर घर वाला सुनतै त हमरा जीवते खा जेतै। हाँ अखनी एना वो सब बात नहीं कर। अब अहाँ कोन उम्र है अहाँके हैं आब अहाँके ओहन उम्र है बियाह दान करऽ वाला अहाँ करबै त कऽ लेबै ओहन बात नहीं बाजू। हम बोली पटी दिया ला अबै छी आ यहाँ शांत भऽ कऽ रहू। देखो टोल पड़ोसमे छी कोनो दुख सुख होइ है त आदमी बजबऽ जाइ है भुकबऽ जाइ है नहीं यहाँ हमर दियादमे छी नहीं हमरा पड़ोसिया छी ई टोला के होबै कोई गोर त टोला के छियै त हम अपन बात अहाँ के नहीं कहि सकै छी। कहि सकै छी ना जे मन में बात है से कहू ना। इएह बात त कहै छी अहाँ बिना नहीं नीक लगे हमरा। कहतै हमरा बिना कैला नहीं नीक लगैया हैं एहनो कतौ बात भेलै हमर घर वाला विदेश है अखनी पता चलि जेतै टोलक के मुगी सब कहि देतै तऽ हमरा नगद के मारि मारतै फोने पर। अहाँ जे हमरा साथ नहि देबै ने तऽ हम मरि जेबै। देखी तऽ साथ तो कहै छियै मरि जेबै, जिंदा नहि रहबै। शांत रह, मरऽ के रहितै तऽ घरे वाली जरे मरि जैती ना। आ अखनी अहाँ कैला बेकार में ओहन बात नहि बाजू। शांत रह, नहि कान, नहि कान। काकी